केना छौ? ठीके छौ। कतऽ जाइ छै? घर कतऽ छौ? घर तऽ हमर बड़ी दूरा छै। हँ कतऽ? एहिठिना रहै छियै हम, अपने घर छियै। अनहुत नहि छै, बड़ा बड़ी दूर घर छै, लोक के घर छै। हँ भेलै। बड़ा बड़ा छै पसन्द अहाँके? से पसन्द छै कि नहि छै ओ हमर मनके गप छै ने। बेचबा से बड़ी अस्थिर घर छै। घर पर जखन 6 कट्ठा के यार ले चलो ओना भरा, चलो ओना ले जा, चलो ओना ओना लोग आ दे। चल तऽ देखै छै लड़ै बुलै छै केना। चल लिए एहिठिना रहत केना हेतै तऽ कते दाम बेच लेबै? लए ने लिअ। खेती भए गेल तोहर? हमरा भए गेलै, कत पखार रहै। तऽ एखनो हमरा दए दे। कते दाम छै? दाम तऽ जोड़ा के 25,000 छै। है खेती चलि गेल, आब ओ वाला बात नहि रहलै। खेती हमरा जरूरी छै, बुझलियै? यहाँ जे लेबै ने 5,000 देबै तब ने जोड़ा दए दिअ, ओहो बात नहि छै। 5,000 हँ लऽ ने। देखियौ फेर बाद बात जमाना या जोड़ी पकड़ू आ जाउ ने यहाँ। मरद वाली बात करू से कहि दै छियै। अरे तऽ मौगी बजै छै। लिअ पकड़ू पकड़ू। जोड़ी पकड़ू। काल्हि भने कोनो बात नहि होना। नहि नहि, जाउ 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 जाउ, लए जाउ लए जाउ लए जाउ। तऽ मन देखैया हर तर सब फेक देतियै, चलि जैतियै काते से कात। बोरिया छै एहिठिना, काते से कात हेतै। जा जाइ छियै घर पर, कोन जवाब देबै बुढ़वाके? नहि देबै, कोनो ने कोनो बहाना लगेबै। हँ अरे बाप रे बाप, पैसा के राखि लै। कौन हो जनरेटर? हम नहीं छै घरमे, नहीं छै घरमे। हो बेचबा रह। हाँ जाओ जाओ जाओ, पानि बरफ नहीं गेल। हाँ बरफ के पानिमे छोड़ि देलक। बरफ तखनिए चढ़ेलियै कनिए एकरा 5 कट्ठा जोतलियै, चढ़े लए गेलियै, चढ़िते चढ़त बाँस भागि गेलै। हम गेलियै दुआर पर गेल हेतै, हम किया ने गेलियै सर? बाबू हो हे नहि आबै बड़ा बरफ कमा के छोड़ देलक, तोरो दिमाग में नहि छोड़लो तोरा। बरफ लए के कम से कम संगे संगे बाप। हम तऽ कहलियै जेतै तऽ दुआरे पर ने जेतै। आब के खोजतै बरफ में? के खोजतै होतै बरफ के? आब पानि में कहाँ पड़लै? ओ बाबू भैया देखा एला हर जोत के एकटा या न बस बड़ा तारा छोड़ने वाला कतऽ छोड़ल का नहि छोड़ल का। तोरो दिमाग नहीं छै पास में, लेकिन सफाइए तो लेकिन ओहिमे हमर कोन गलती छै? केना के तू बरद के छोड़ि देलक? कतऽ भागल हेतै? नहि भागल हेतै बरद। आ बुढ़वा आबऽ तऽ आब की कहै छै? सुनह बुढ़वा से पहिले मुँह से बात। बुढ़वा के बात से की सुनबै? बुढ़वा के मुँह से बात। बरद के हम ठीका लेने छियै। जे बुढ़वा के तऽ लड़ल नहि छै लाठी तऽ। हँ की भेलो? बरद नहीं एलै दुआर पर बाबू। कह बरद कखनी हम तऽ दुआरि पर अखनी एलियै, अंगना पानि पड़ऽ लगलै तब। ओ 5 कट्ठा जोतलियै, बरद नहि छै नहि छै करऽ लगलै। गेलियै बूढ़ बरद छै, खोलि दै छै, चढ़तै 2-4 कर मूंग में चढ़लै आ भागलै करते जोर से। हम कहलियै भने दुआर पर जाइ छै, हम पाछू पाछू एलियै दुआर पर। बरद तक लागल छै। अखनी हम कतऽ जेबै बरद ताकै? बरद एक सुनलियै, हमरा चारू घर सौंसे टोल घुरि लेलियै, कतौ ने बरद भेटै छै। बरद हेतै तऽ कतौ टोले मे नहि हेतै। नहि छै कतौ नहि। बरद बरद कतऽ भेटतै? आ बरद जे छोड़ि देलकै तऽ बरद कतऽ भेटतै? आब कतऽ गेलै नहि गेलै? ताकै लए पठा। ई तऽ हम कतऽ मर मेजबान भए कऽ बरद ताकै? तोरा केहन दिमाग के आदमी छै तू, बरद केना छोड़ि देलक? बरद भेटतऽ तऽ 60,000 के सामान 80,000 के की केलकै? बड़ी अगम दिगम। बरद नहि लागत तऽ बुढ़वा छोड़ता। केना रहबै ससुराल मे? हम एते नड़पन करै छियै, जहाँ दै छियै खाय लए सेहा खाइ छियै, जहिना कहै छियै तहिना करै छियै। ओ बात तू छोड़ा ने, बरद की केलक? भरि पेट अखनी तक भात नहि कहियो खेलियै, 15-20 दिन से ससुराल मे छी। बरद तक लागल कोनो मारे भागल बरद। बरद से हम किया ने गेलियै? बरद कोना गेल छै? हमरा खाय लए देतै मैया कनि? नहि, पहिले बरद कता खा। बकरी देखी घर गेल, बकरी पकड़ि देला तऽ बंद। आब एकरा के कहतै? अब सुनो हम तऽ नहि। बरद तक कतौ लाबह तब तू एहिठिना। कहू तऽ बाबू हम कतऽ जेबै ताकै? रास्ता अपना घर जेबह। घर केना के जाके बरद छोड़ देबै ने? उल्टा बान्ह बान्ह, उल्टा बान्ह बान्ह, उल्टा बान्ह बान्हऽ पड़तै, बान्हबै छोड़बै नहि। मुरही दए दे बकरी खेतै। ओ ओकर फाँट जे अथी छलै मुरही। बकरी के दै छियै मुरही, लेकिन हमरा भरि पेट नहि खा दै छियै मुरही। पोसल हर कालो हो हर अभी आना नहि एलियै अंगना मे। कतौ फेक देलको रे? नीचा दे भगवान। आ राइस तास की करलो रे बोले रे चला। रे गुहाली में रखिया हल जो जेना रखल लेते न रखिया जो चम्पे वाला रसे रख दिया।